कार्ड बाँटे देलियै। आब ई रहि गेलै मुखिया जी के वार्ड नंबर के, ई रहि गेलै ई ककर है, समिति बाबू, ई सरपंच बाबू, आ ई रहि गेलै हमरा बगलेमे दोकान है ने, ओकरे दैके है। कन जाइ छी, बेटीके जे विवाह भऽ जायत तऽ बुझब हम गंगा नहा लेलहुँ। दाय बुधनी। हाँ बाबू। कतऽ छ? किया काम करल छी बाबू तनी? आबा, सौंसे हम कार्ड बाँटि के आबि गेलियै। कहू ना, बैठू ना। आब ई दू चारि टा रहि गेलै, आब इहो के कखनो बाँटि अबै, बुझि गेलऽ? हाँ बाबू बैठ, हम पानी लऽ कऽ अबै छी। थाकि गेलियै। अला बाबू पानी ला। ला। आ करे कि तुम कुछ खा ला ना, त भोर से तू कुछ नहीं खेला है। की करिए? हाँ। अगे जकरा घर में बेटी के विवाह रहे ना, एते टेंशन रहे, एते टेंशन, तहिना हमरो एते टेंशन है ना, जते दूगो बेटी के बियाह नहीं केलू ओते टेंशन तोरा में है कन। बाबू हम नहीं बियाह हुआ करबो। देखी गे बेटी, ई तऽ विधि के विधान है कन, बेटी के एक न एक दिन जाय पड़े है कन ससुराल, बुझला? लेकिन बाबू हम चल जेबे तऽ तोरा के ख्याल रखता? हम तोरा छोड़ के हम नहीं जा सकले बाबू। गए हमर चिंता किया करे छै आँय? हमर ख्याल किया करे छै? हम तऽ कने तो दिन दुनिया हम गुजर काटे लेब। पूरा बाबू छियौ। के है पूछ गई? देखै छियै बाबू, हम देखै छियै। देखा तऽ के है? ओ चुआलाल बाबू। के है दाई? बाबू। हाँ। जकरा यहाँ शादी के रिश्ता लगने छौ ना, से ही आलो है। समझी छी? हाँ जान। हाँ समधी जी, नमस्कार। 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 अहाँ अखन केना आबि गेलियै, वो भी मेहमान के लैए के? अरे बाते एहन है तें दुआरे एलहुँ हन अहाँके ई बात कहऽ लए। खैर छोड़ू ई सब बात, आओ अंगना आओ, आबि गेलहुँ तऽ। नहीं, चाह नहीं, हम पान सब कहिए अंगना के नहीं जायब। जायब, अंगना हम सब नहीं जायब। चलू ना मेहमान, चलू ना, आबि गेलहुँ तऽ आब नाश्ता सब कहिए के चलि जायब, चाय सब। अरे उ सब बात अब खत्म करू नाश्ता चाय के, बुझलहुँ कि नहीं? अरे अखनो हम जे रास्ता पेड़ा में कतेक आदमी के चाय नाश्ता करवा देलियै, बुझलहुँ? ई की बाजि रहल छियै समधी जी? चुनार बाबू। हाँ समधी जी। अहाँके हम ई बात कहै लए एलहुँ हन कि हम जे शादी के विचार केने रही अहाँके बचिया से अपना बेटा के, हाँ। से हम कैंसिल कऽ रहल छी। ई की बाजि रहल छियै समधी जी? ई अहाँ की बाजि रहल छियै? सही बात तीन बाजि रहल ठिकाना छी। सबटा पड़ल है का, देखो तऽ कार्ड हम बांटि देलियै 250, एहि चारि पाँच एगो कार्ड बचि गेलै। देखू। आब हमरा इज्जत प्रतिष्ठा सबटा माटी में मिल जायत, ई अहाँ नहि कह सकै छियै समझी। देखियौ एहन कोनो बात नहीं है, हमारे बाबूजी जे रिश्ता तय केलकै हन बहुत बड़ा अमीर आदमी है, विदेश में सारा फैमिली रहे है, करोड़ों के मालिक है, अरब के मालिक है, बड़ा बड़ा फैक्ट्री है, ओकर मालिक हम बनबै। की हो बाबू? उ तऽ बाते बात में हमरा मुंह से कहा गेलै ई बात। ना ना। ऐं, हम तऽ ठका गेल रहू। नहीं समझी जी, ई बात नहीं करू। 6 महीना से अहाँके तऽ पता है, 6 महीना से ई रिश्ता के केहन चिकन तालमेल से मिलल छलै, आइ अहाँ एकाएक ठोकरा रहल छियै। चुनालाल बाबू, अहाँ जितने पैसा के बात केलियै ओहिसे कते गुना पैसा उ दऽ रहल छै, बुझलियै कि नहि? दू गुना चारि गुना दऽ रहल है हाँ। पाइ। ई की अहाँ बाजि रहल छी समधी जी? ई की बाजि रहल छी? ई की बाजि रहल छी? पूरा कुटमारे हम नाता पेहान हम पहुंचा देलू, गांव घर में सबटा हम कार्ड सबसे बांटि देलू, हलुआई के से बेना बटा कऽ देलू, साटा टेंट वाला के से साटा कऽ देलू, आ तकर बाद भी यहाँ ना करे छे। हमरा पर की ऊपर बीतत से पता है? आँय? अरे गलती तऽ हम कऽ देली अहाँके जुबान दऽ कऽ, बुझलहुँ कि नहि? नहीं समझी जी, नहीं। छोड़ू आब ई सब बात केना नहि हो सकैया। नहीं समझी जी, ई सब अहाँ नहीं कऽ सकै छी। अरे की भेलै, में कोन दिक्कत है? देखै छियै मरबा पर से बारात घुमि जाइ है। अभी तो 10 दिन शादी के बाकी है। क्यों बाबू? सही बात। आय? नहीं नहीं मान, अहाँ नहीं बुझै छियै। 10 दिन में कुछ भी भऽ सके। अहूँ अपन बेटी के कोनो लड़का खोज लिया, बियाह कऽ लिया, बात एते खत्म हो आ गेलै। उनका सामने में हिनकर की हैसियत है? तऽ? आय, ई घरो घरारी होते तो रुपया पैसा के नहीं। आय? समधी जी, अहाँके पता है, जेकर बेटी के रिश्ता टूट जाए ओकरा ऊपर की बीते, से पता है अहाँके? अरे, ई छोटा मोटा रिश्ता में तऽ टूटैत रहे आ टूटैत रहे की बुआ आय? वही ना, जब तक बेटा बात बेटी रहे करै तब तक ओनाहिते रिश्ता टूटैत रहे। अरे, उ तऽ धरि के हमर साला के जे कहाँ से कहाँ नहीं सेटिंग कऽ देलकै शादी विवाह। करोड़पति अरबपति वाला से सेट कऽ दे। हाँ। नहीं नहीं मान। हम ई खदा में आकर जे अहाँ तऽ कम से कम बुझल करिए। आय काहे समधी, आय? हे भगवान, बेटिया बनाबै किया छियै? अगर बेटिया बनाबै छियै तऽ ई समाज बेटी के साथ एते अत्याचार किया करै छै? एते गरीब के बेटी के कोई स्थान नहीं छै। भगवान, आइ हमरा बाप केना केना कऽ पललकै पोसलकै। एहि गरीब घर में जन्म दे कऽ हम बाप के कते बड़का बोझ बन गेलियै। आइ हमरा बाप के समाज में कते बेइज्जती होतै कि ओकरा बेटी के शादी नहीं होइ छै। लागल रिश्ता हमर टूटि गेलै बस पाइ के कारण। हे भगवान, ई की कऽ रहल छियै? कहिया तक बेटी के एना रखबै? एना दलदल में बेटी कहिया तक फसल रहतै? के एहि बेटी के कोई स्थान नहीं छै धरती पर? किया ई समाज बेटी के साथ एतना अत्याचार करै छै? आइ अगर हमरो बाप पैसा वाला रहितै तऽ ई रिश्ता नहीं ठुकरेतै, आइ रिश्ता नहीं टूटती। कै पैसा के कारण नहीं जाने हमरा सन सन कते के बेटी के रिश्ता टूट जाइ छै। समय जी, अगर अहाँ ना करबै तऽ हमर नामो निशान मिट जायत मिट्टी में। हटू चुनालाल जी, ई मौनक भरम आब हटाओ, बुझलहुँ कि नहि? आ जे कार्ड रखने छी हाथमे, एकरा फाड़ि कऽ फेंकू, कियाकि रिश्ता ई भऽ नहि सकै है आब। एक बेर कहि देलहुँ कैंसिल तऽ कैंसिल। कनला खिजला से कुछो नहीं होय वाला है। एक बार जब बाबूजी कह देलक तऽ एकर बात बुझे एकदम अटल है एकर। कहो 10 लाख आ 5 लाख, हम्म? कुत्ता हमरा थोड़े कटने है यो जो ठीक है, रिश्ता के हम ठोकरा देबै। जाओ। चुनालाल काका हो, चुनालाल काका, डाक पे एगो चिट्ठी दऽ के गेला। अच्छा जो। बाबू। हाँ। एकरा बेटी के नौकरी भऽ गेल बैंक में हो। ओहो बैंक मैनेजर के पोस्ट मिललै हन। ओकरे ज्वाइनिंग लेटर एलै हन। नौकरी हमरा बेटी के? ला बेटी, बेटी बुझली। बाबू। बेटी। हाँ। बुझली। एहन करा तू, रिश्ता के अभी ठुकरा दहा, फोन कऽ दहा। पागल भऽ गेल हन तू रे? पागल भऽ गेल हन, हम्म? 10 लाख रुपए, 10 लाख रुपए देतै आ ई कहाँ 5 लाख वाला। अरे, 10 लाख उ देता तो तुरंते ना खत्म भऽ जेता? आ नौकरी वाला पुतहु करबे तऽ जब तक रहते तब तक महीना दरमाहा उठा उठा के देता। ओ, ई बात तऽ तू सही कहि रहला। उ तऽ एके बेर न पाइ देतै रे, लेकिन ई नौकरी वाला पैसा तऽ बार बार एतै आ जेतै। आ इएह पैसा से ने अपना दुनू आदमी के पेट भात चलतै, आँय? हाँ, तब न कहै छै, जल्दी ओकरा फोन कऽ दहा, उ रिश्ता के मना कऽ दहा, कैंसिल कऽ दहा। आ ई रिश्ता के अपना ला। हाँ हाँ आब हम जी का की करबै, जब हमरा बाप के एते बेइज्जती होय पड़ै छै तऽ एते बड़का बेटी बोझ भऽ जाइ छै धरती पर। ऐसे नीक होतै हम कुछ कहि लै छी। बेटी बुधनी, गदा दाई, की कर रहल छथिन? नहीं, तू हमरा रोका बाबू, हमरा करे तऽ। नहीं नहीं, ई छोड़, उतर तू। नहीं बाबू, हम जी का की करबै, जब हमरा करत तुरंते बेइज्जती होय पड़ै छै तऽ हम जी का की करबै बाबू? देखी, तोरा बैंक में नौकरी भ गेलो। देखी, ज्वाइनिंग लेटर एलो, ज्वाइनिंग लेटर। बैंक में हमरा नौकरी भऽ गेलै? हाँ। देखो बाबू, हमरा बाबू, हमरा बैंक में नौकरी भऽ गेलै। हाँ, तोरा नौकरी भ गेला। बाप रे बाबू, बाबू। हाँ। अब हम बियाह नहीं करबो बाबू। अब तो हम कमेबा, बैंक में नौकरी करबा आ तोरा हम जिंदगी भर ख्याल रखबा, तोरे लंग रहबा आ तोरा जेना बेटा एगो बाप के ख्याल रखे छै तेना हम तोरा रखबा। चुनालाल बाबू, हे चुनालाल बाबू, अरे बात के अहाँ पूरा नहीं मानबै, बुझलिए कि नहीं? कियाकि हम दुनू बाप बेटा विचार कऽ लेलिए हन जे ई रिश्ता के आब नहीं तोड़बै, बुझलिए? यौ याद करू उ दिन के, जाहि दिन अपना सब जे चौक पर पान खा कऽ आ गाँव में 3 चक्कर लगाबै छलिए। ई दोस्ती टूटे वाला है। जी अहाँ तऽ संबंध जोड़ला नहीं आयल छली, अहाँ तऽ अपना बेटा के व्यापारी कर लेल आयल छली, बेचे लेल आयल छली। अहाँ के एतबे शक है ना कि हमर बेटा के 10 लाख 15 लाख मिले तऽ मोहर मारि दियौ आ कोनो बाजार में जाकर खड़ा कर दियौ आ लिख दियौ कि हमर बेटा 5 लाख या 10 लाख के छै। सुनो, संबंध आ रिश्ता जे होइ छै आ शादी विवाह दू आत्मा के मिलन से होइ छै, दिल के रिश्ता होइ छै, नहीं कि पाई के रिश्ता। अहाँ तऽ पाई पर मरे वाला छी, पाई पर। अहाँ की समझबै एगो रिश्ता की कदर? आइ अहाँ हमरा बाबू के कनाबै छलियै, गोर पकड़ाबै छलियै ने। गरीब भले छियै लेकिन हमर बाप आइ तक ककरो पैर पर नहीं गिरल छलै, इज्जतदार जरूर छियै, लेकिन आइ अहाँ की रिश्ता जोड़ब? अहाँ की ठुकरेलियै? हम अहाँ से पर थूकै छी, हम ई रिश्ता ठुकराबै छी। बाबू आब तो हमर शादी विवाह के चिंता नहीं कर। अरे एहन एहन आदमी 50 गो खड़ा भऽ जेतै आब। आ के तू गोर पर गिरे छलू ना, तोरा लग अतै लोग कि अपना बेटी से हमरा बेटा के रिश्ता जोड़ू, आ तैयो हम अभी शादी नहीं करबै। एकरा की औकात है? देखू तऽ गोर में जूता नहीं है आ से आदमी तोरा से 10 लाख मांगे छलैया। चलमा चप्पल पेर के आयल आ बेइज्जती करवा देला ना तू हमरा। तो तोरा कहने रहिया ना कि हमर जूता फाटल है, एगो खरीदा, अपना ला खरीद लेला, हमरा खरीद देला। चुप, ई बात के एते खत्म कर, केकरो कहिए नहीं। सुन भी गेलिए ढोरा बाबू? हैं, हमरा बेटी के गप सुनलिए की और सुनबै? अहाँ तऽ खामो खा जे गोसा जाइ छै, किया गोसा जाइ छै? चलू निकलू हमरा दरवाजा पर से। बस करू, जाओ। देखियौ, अहाँ के देखियौ। बेटा के पैसा चाही ना, अहाँ पाई पर मरे वाले छी तऽ जाओ, बहुते पैसा मिल जाता केकरो से अहाँ बेटी के बेटा के बियाह देखियौ, कर। एना नहीं बाजल जाइ है, बुझलिए? ई रिश्ता के ने चुनल बाबू, अहाँ किया ठोकरा रहलिए यहाँ? अरे रिश्ता के अहाँ कदर करतिए ना तो तखनी हमरा बाप जे पैर पकड़ तखनी हम मान जैती, लेकिन अहाँ तखनो नहीं अरे मानै उ तऽ दोस्ती है ना हिनका से, बेचारा के ओनाहिते मजाक में चलू, जे- निकलू हमरा दरवाजा पर निकलू से। हमरा घर से, जबरदस्ती हमरा ठेल के निकालऽ पड़त। चुनल बाबू की दोस्ती खत्म भ जाए? खत्म हो दियो। आई कार्ड साथ कुछ नहीं। चलू निकलू। जा ना, अब अहाँ सबके कोनो बात नहीं, चलो चलो निकलू। चलू निकलू। चुनल बाबू केना यहाँ ढकल रहल छियै? ढकलब नहीं, निकलू हमरा दरवाजा पर। बाबू केना ढकली है हौ? रे ई नहीं ढकल रहले हन शर्मा, एकर किस्मत ढकल रहले हन। अखनी देखै ना कहीं देर पहले अपन गोर में छलै खसल, आ आई देखी अपने सबके ढकेल रहले हन। इएह भेलै किस्मत के बात, एकर किस्मत टांग उठलकै आ अपना सबके धक्का मारि के बेला रहलहुँ हन। निकलू हमरा दरवाजा पर से। हाँ, जा आइ रहली तारीख से हन। हमरा दरवाजा पर लाइट नहीं राखब अहाँ। जा रहली हन, आयल रिश्ता के ठोकरा दियौ अहाँ। तैं लोग कहै छै लोग बेटी के बोझ समझै छै, लेकिन बेटी कखनो बोझ नहीं होइ छै। के कहैया कि बेटी बोझ होइ छै? आर बेटी तऽ भगवान जन्म दै छथिन, अपना किस्मत से आबै छै, अपना किस्मत से पलाइ छै पोसाइ छै, लेकिन बेटी के अहाँ सब कखनो बोझ नहीं मानबै। बेटी ओहि घर में जन्म लै छै जे घर में लक्ष्मी के वास होइ छै, और हर पिता के नसीब में बेटी नहीं होइ छै। ताहि दुआरे अहाँ सबसे कहै छी कि बेटी के कखनो बोझ नहीं मानबै। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।